देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सं मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। अंतरिक्ष यात्रा सं लौटल ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला सोमदिन अपन गृह जिला पहुंचलाह। एहि दौरान ओ पत्रकार सब सं अपन यात्रा के अनुभव साझा कयलनि। ओ कहलनि जे हमर सभक यात्रा बहुत अद्भुत छल, एकर कल्पना नहि कयल जा सकैत अछि। ओहि दौरान शरीर के बहुत रास चुनौती के सामना करय पड़ल। अंतरिक्ष में बिताओल गेल समयक संबंध में ओ कहलनि जे ई बहुत चुनौतीपूर्ण अछि। दिल्ली हाईकोर्ट सोमदिन केंद्रीय सूचना आयोगक आदेश के रद्द क देलक, जाहि में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के स्नातक डिग्री सं जुड़ल जानकारी के सार्वजनिक करे के निर्देश देल गेल छल। जस्टिस सचिन दत्ता ई फैसला दिल्ली विश्वविद्यालय के सीएसई के आदेश के चुनौती दैत याचिका पर देलनि। भारतीय मेडिकल एसोसिएशन आईएमए सोमदिन कहलक जे वस्तु आ सेवा कर जीएसटी परिषद द्वारा कैंसर सं जुड़ल आ अन्य आवश्यक दवाई पर जीएसटी में कटौती करबाक फैसला सराहनीय कदम अछि। एहि साल बिहार में विधानसभा चुनाव अछि और महागठबंधन सं सीएम के चेहरा राजद नेता तेजस्वी यादव छथि। दोसर दिस राजद आ लालू परिवार सं निकालल गेल हुनक पैघ भाई तेज प्रताप यादव सेहो चुनावी मोड में छथि। तेज प्रतापक संग गठबंधन करे वाला पार्टी वीवीआईपी के सुप्रीमो प्रदीप निषादक बयान सं राजनीतिक तापमान बढ़ि गेल अछि। ओ वीआईपी प्रमुख मुकेश सहनी पर सेहो हमला कयलनि। ओ कहलनि जे तेजस्वी यादव नहि, तेज प्रताप में सीएम बनबाक क्षमता अछि। आइ-काल्हि बिहारक राजनीति में मुख्यमंत्री नीतीश कुमारक बेटा निशांत कुमार के राजनीति में प्रवेशक चर्चा तेज भ गेल अछि। दरअसल पटना में जदयू कार्यालयक बाहर लगाओल गेल पोस्टर में निशांत कुमार के नीतीश कुमारक उत्तराधिकारी आ बिहारक भविष्य बताओल गेल अछि। एहि पोस्टर के बाद राजनीतिक गलियारा में अटकलबाजी तेज भ गेल अछि। दिल्ली के रामलीला मैदान में एसएससी परीक्षा में भेल गड़बड़ी के सुधारक मांग करैत विरोध प्रदर्शन करे वाला छात्र और शिक्षक पर पुलिस रवि दिन देर राति बल प्रयोग कयलक। एहि पर आम आदमी पार्टी केंद्र पर भाजपा सरकार आ दिल्ली पुलिस के निशाना बनेलक अछि। आपके राष्ट्रीय संयोजक आ दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल सोशल मीडिया एक्स पर लिखलनि जे जय हाथ में किताब होयबाक चाहैत छल ओ हाथ आब चोटक निशान लऽ कऽ बैसल छथि। अखिल भारतीय कांग्रेस सचिव सह बिहार प्रभारी शाहनवाज आलम 26 अगस्त के सुपौल में राहुल गांधी के वोट अधिकार यात्रा आ 1 सितंबर के पटना में महारैली लेल महागठबंधनक वरिष्ठ नेता आ घटक दलक नेता के संग जिला कांग्रेस कार्यालय में दुनू कार्यक्रम के समीक्षा केलथि आ महागठबंधन के नेता सं आग्रह केलथि जे नीतीश के हटाबय लेल हमरा सबके मजबूती से लड़बाक अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।